देशके झकझोरि दैवला प्रद्युम्न हत्याकाण्डके बाद जे छै से लगातार सीबीआई जाँचके मांग आ ओहिके बाद फेर सर्वोच्च न्यायालयके जे छै से सख्त रुख, एहि तमाम चीजके बाद जे छै से ओ माय जे अपन एकटा अबोध सन बच्चाके खो दै छथिन, एहि परिस्थितिमे बात करबाक लेल जे छै से नहि कोनो पुछबाक शब्द बचै छै आ नहि कोनो बजबाक जे छै से चीज रहि जाइ छै। कारण ई चीज वएह लोक समझि सकैए, वएह व्यक्ति महसूस कऽ सकैए जे अपन फूलके अपन आँचरसँ जे छै से छिड़िया दै छै या कतहु पड़ा जाइ छै। तथापि ई लड़ाइ जे छै से एकटा प्रद्युम्नके नहि छै, ई लड़ाइ ओहि करोड़ों करोड़ बच्चाके छै जे हर दिन स्कूल जाइ छै आओर भऽ सकै छै जे ओकरा सङ्गे एहने तरहक घटना घटैत हेतै, लेकिन एहि लड़ाइ लड़बाक लेल जे छै शायद प्रद्युम्न आयल छलाह। प्रद्युम्नके माताजी एखन हमरा सङ्ग छथि। की कहऽ चाहबै, कोनो कोनो शब्द जे छै से प्रायः हमरा लग नहि अइ जे हम अहाँसँ पूछी जे केहन परिस्थिति छै, लेकिन ई लड़ाइ तऽ लड़हे पड़तै आओर ई लड़ाइ शायद अहाँके जे छै से लड़ाइ लड़बाक लेल जे छै से अहाँके भेजल गेल छलै, की कहऽ चाहबै? हमरा किछु नहि कहबाक अइ, बस हम सबसँ इएह कहै छी कि ओ हमर बौआ नहि छलए, ओ सभक बौआ छलए। सब मिल कऽ ओकरा इंसाफ दिया दियौ बस। बुझि सकै छी, कारण हमहूँ 6 महीनाके भीतर जे छै से अपन माय बापके हमहूँ हम अपना आँखिसँ जे छै से जाइत देखने छलियनि हेँ आँखिक सामनेमे। तैँ हम कहलहुँ हेँ जे ई स्थिति नहि पूछैवला रहै छै आओर नहि बजैवला रहै छै, लेकिन जिन्दगी अहाँके जीबाक अइ। नोर ठीक छै, नोर तऽ बहतै, लेकिन ओहि तमाम बच्चाके लेल अहाँके लड़ाइ लड़बाक अइ, कनिक सबल हुअ पड़त। केओ नहि चाहते कि भगवान नहि करे अब एहि देशमे केओ दोसर प्रद्युम्न ठाढ़ हो। कहियो नहि हम चाहबै कि आब एहि देशमे केओ दोसर प्रद्युम्न आबै जे जे हमरा बौआ संग भेलै हँ ओ केकरो संग नहि हुए, भगवान नहि करे कि केकरो संग हुए ओ चीज। चूँकि मैथिली जे छै से स्वयंमे एकटा करुणामय भाषा छै आओर ओहि भाषामे हम नहि चाहब जे हिनका आओर हम कमजोर करियनि। प्रद्युम्नके दाइ हमरा सङ्गे छथि, हुनकर मैया बाबी। चूँकि पोता या बच्चा जे छै से दाइसँ बड़ बेसी लगाव रहै छै, मायसँ तऽ रहबे करै छै, लेकिन जतबे बड़का क्षति ओहि मायके ताहिसँ बड़का क्षति हम जनै छियै जे ओहि दाइके। हुनकासँ हम दू शब्द जे छै से हुनकासँ हम जानऽ चाहबै, दू शब्द अहाँसँ हम जानऽ चाहब प्रद्युम्नके बारेमे। प्रद्युम्न हमर बहुत नीक बच्चा छलाह आओर हम एखन ओकर उपनयनके तैयारी करै छलहुँ। जानि सकै छी जे ओ माय जे माय काल्हि तक जितिया करैत छली है, ओ दाइ जे उपनयनके दिन तका कऽ रखने छलथि है, लेकिन विधनाके आगाँ जे छै से ककरो नहि चलै छै। आओर की कहि सकै छी, एक शब्द जे छै से हम अहाँके चाहब जे देशके तमाम बच्चाके लेल एक शब्द अहाँके दिससँ। हमरा सरकारसँ सर्वोच्च न्यायालय लेलखिन हँ संज्ञान, हम बहुत शुक्रिया हुनकर अदा करै छी आओर कहै छी कि एहन कानून बनबियौ कि बौआ सब जे माय बाप अपन बौआके इसकुल पठबै छै एक आस लगाके कि आइ हमर बौआ पढ़त तऽ काल्हि शायद किछु हेतै तऽ एहि देशे लए ठाढ़ हेतै ओ, तऽ पहिने ओ बौआके बचायल जाय। ओहि लए हँ ओहि लए किछु एहन कानून बनै, एहन चीज बनै जेना जाहिसँ कि आगाँके जे जेनरेशन छै ओ सुरक्षित रहै। निश्चित रूपसँ ई बहुत बड़का मांग आ खास कऽ प्रधानमंत्रीके जे हुनकर जे बयान छनि, हुनकर जे स्टेटमेंट छनि, बेटी बचाओ बेटी पढ़ाओ, जखन केओ गोटा बेटी होइ कि बेटा होइ सुरक्षित रहतै तखने ने ओ पढ़तै। ताहिके लेल ई मांग ओहि मायके जे अपन फूलके अपना आँचरसँ कहबे केलहुँ हँ जे छिड़ियाइत देखलखिन हेँ, पहिले जरूरत छै जे केना ओहि जगहपर जाहि जगहपर हर परिवार आश्वस्त भऽ कऽ जे छै से अपना बच्चाके भेजै छथि जे अगर बच्चा हमर घरमे सुरक्षित अइ तऽ ओहिसँ बेसी सुरक्षित जे छै से ओ इसकुलमे। आओर इसकुलमे अगर एहन तरहक कुकृत्य या एहन तरहक अगर जघन्य घटना हेतै तऽ फेर निश्चित रूपसँ ई तमाम गार्जियनके जे छै से लेल एकटा चिन्ताके विषय कारण हमहूँ एकटा बेटीके बाप छी, हमरो बेटी स्कूल जाइए। निश्चित रूपसँ पूरा देश जे छै से लड़ाइमे पीड़ित परिवारके सङ्ग छनि, वरुण जीके सङ्ग छनि, ज्योति जीके सङ्ग छनि। लेकिन जरूरत छै जहिना मीडिया अलग जगा रहल छै, जहिना देशके तमाम माय बाप अभिभावक सड़क पर छथि, तहिना जे छै जहिना सर्वोच्च न्यायालय जे छै से एकरा पर सख्त रुख देखेलखिन हेँ, तहिना सरकारके सेहो जे छै से आगाँ आबिकऽ अपन जिम्मेदारीके निर्वहन करबाक चाही।